सार पछिला एपिसोडमे बेचना बेटा करिया पोटसुरकी आ निराशी के सिखा कऽ कुकुर जकाँ मारैत मारैत बानरक पोन जेना लाल कऽ देने रहए। पहिले सदर अस्पतालमे देखेलहुँ, फेर डी एम सी एच जाय पड़ल। एहि बेर सारके खूब रास ताकत वाला शीशी पी कऽ एलहुँ हन। 2 कार्टून हॉर्लिक्स पी गेलहुँ बकरी दूध सने। एहि बेर आबऽ दही बेचना बेटा करिया के। की रे भोलिया, सार जीवते छिही? हमरा तऽ करिया कहलक जे आब तू नहि रहल। आँखि है कि आलू के फाँक सुझाइ नहि दै छ? आ कि आँखि मे अन्हरजाली भऽ गेल? रे भाई रे, एना टटियाल बोली किया निकले छो रे? सार एते तमसायल किया छिही? नहि बुझलियै गदौस कक्का, अहाँ तऽ देखने रहियै जे पिछला एपिसोडमे हमरा मारैत मारैत की हाल कऽ देने रहए, बानरक पोन जकाँ लाल कऽ देने रहए। सएह हम सोचलियै जे एहि बेर सार बेचना बेटाके धानक बोझ जकाँ पटकि पटकि कऽ मारबै। से तऽ कुकुरक मौगैत मारने रहू, हमरा तऽ देख कऽ बड्ड दया एलो। आह, एना तऽ लोक पाकेट मार के सेहो नहि मारै छै जेना तोरा मुँहसँ खून निकालि निकालि मारने रहू। ओ बात अलग छौ जे जनुसँ ई मुँह चोर बनौर जकाँ लगै छौ। हम ई नहि कहलियौ, करिया कहै छलौ हमरा जे तोहर मुँह खापड़ि जकाँ लगै छौ। गदौस काका, हमरा बेसी तामस नहि चढ़ाउ। धुर कुकुर कहाँ के तामस चढ़वाइए के की हेतौ कुम्हर, बदला ले बदला करिया से। ओह my God, ठीके कहै छी। आबऽ दियौ आइ सार बेचना बेटाके। साँझ भऽ गेलै, भांग खा कऽ अबिते हैत रौनी बेहट चौक पर। एतै बजारि कऽ हार पाजर सरका देबै। हौआ एलो, हौआ एलो, दही हाथ दऽ के उल्टा पटक। सार पछिला एपिसोड में बड्ड मारि खेने रहियो आ कहने रहियो जे खाली जिंदा ता बचि गेलियो तऽ देखा देबो जे मारि पीट केहन होइ छै। आइ तू रुक। रे भाई रे, मारि देबै की? एते कहीं लोक मारै छै? ओ तऽ गदौस काका कहने रहे बदला ले ओकरा से, बदला ले ओकरा से, ताहि दुआरे तोरा पछिला एपिसोड में अधमरू कऽ देने रहियो। आँय सार, हमरो अखन गदौस काका सिखेलकौ ए तोरा से बदला लै ले। रे भाई, सार के पोल खुलि गेलो हमर, भागे दे एतऽ से। अरे बाप रे, मरि गेलियौ। सार दुनू टा मिल कऽ प्राण लऽ लेत रे। सार सब साँस उल्टा चलऽ लागल रे, प्राण छूटि जाय रे, सुनरकी घर कुमारि रहि जायत रे। सबटा बुधियारी हमर अपने में घुसरि गेल। आह, मरि गेलहुँ। ई बेचना बेटा गिरगिटिया पोता देह के सबटा हड्डी सरका देलक। की रे बोलिया, की बात छै रे? तू दुनू किया गोदा झा के मारैत रही? कुलशोधन बाबा, आइ नहि छोड़बै हिनका। रे बे रे, के छै रौ? तू वएह खरुआल सार सब छै न रौ जे हेडमास्टर के पाछा हबका कुकुर छोड़ि देने रही। ओ कुकुर मास्टर के तत्ता तत्ता नहि कटलकै जे ओ लाजे ककरो देखाइयो नहि पेलै। की रौ करिया, की हाल छौ? कतऽ जाइ छौ? ले पैर गोर लाग हमरा नीक से। हम आशीर्वाद देबो तऽ रंगड़ी झा एहन गलैमरस कनिया हेतौ, गलैमरस। सार सप्ताह सप्ताह भरि कोबर घर से निकलबे नहि करम। खाली टा भोगिंदरा पोता जेना गोर लागे बहाने धोती नहि खींच दी। सार भोगिंदरा पोता भरल पंचायत में परसू धोती खींच देने रह। की कहियो, ओहि दिन कच्छो नहि पहिरने रहूं। सार के सबटा जमा पूंजी देखार भऽ गेल रह। आ इम्हर जल्दी गोर लाग। मसमा ठाकुर नहि छौ ओहि टोल वाला, ओकरा ओहिठाम धिपले धिपले माछ भात के भोज सेहो खाय लए जेबाक यऽ। हमरा नहि झुकि कऽ गोर लागल होइए, डाँड़ टूटि गेल अछि। काँचक बाँस के फट्ठी दऽ कऽ काल्हिए प्लास्टर भेला डाँड़ के। बाँसक फट्ठी? किएक, स्टील दऽ कऽ प्लास्टर करबै तऽ ने रौ? धौ, हमर बाबू डॉक्टर साहेब के कहलकै एहि छौड़ा के की मतलब स्टील तेस्टील दऽ कऽ प्लास्टर करबै खाली काँचक बाँस के फट्टी दऽ कऽ आ चून दऽ कऽ बान्हि दियौ डाँर के कसि कऽ वएह दुआरे नहि होइया झुकल यार चल कोनो बात नहि हमही पैर उठा लै छियौ लागि गेलै नहि नहि काका पैर नहि उठाउ से किया करो एना किया कहै छौ फेर से अहाँके जमा पूंजी देखार भऽ जायत पैर उठेबै तऽ तऽ फेर अहाँके नीक लागत से कहू इहो बात ठीके छौ अच्छा ई कह जे डाँड़ केना कऽ टूटि गेलो रो कहीं फेर से तू खरुहान कका पुतोह के टाट के फाँक दऽ कऽ नहि ने देखै छलही तैं ओ तोहर डाँड़ लाठी से तोड़ि देलखुन नहि यौ से बात नहि छै जल्दी बाज माछ भात के नोत सेहो खाय लए जेबाक अछि मसोमा जी ओहिठाम की कहू हमर गर्लफ्रेंड नहि अइ रानिया रामभंदर बाबू के बेटी रौ हाँ हाँ वएह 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 हमरा धोखा दऽ देलक ने तही दुआरे दुखी भऽ कऽ फेकना बेटा के दोकान से रस्सी अनलहुँ जे आइ आत्महत्या कऽ लै छी लेकिन हमरा थोड़े ने पता छलै जे ओ सार अपन बाप जकाँ रस्सियो डुप्लीकेट रखने हेतै की कहू वएह रस्सी पर आत्महत्या करै लेल लटकलहुँ आ कि रस्सिए टूटि गेलै सार के धम्म सँ नीचा खसलहुँ डाढ़े टूटि गेल ठोटरियो नहि चपायल आ डाढ़ो टूटि गेल सार के लेकिन तोहर गर्लफ्रेंड तोरा धोखा किया देलको ई तऽ और बहुत लंबा स्टोरी छै अगर कहऽ लागब तऽ मसोमात ठाकुर एहिठाम अहाँके माछ भात सेरा जायत सरा जेतै तऽ सरा दही सार आ मूड बनि गेलौ पूरा कहानी कह पूरा कहानी आइ से 2 दिन पहिले के बात छै की रौ भोलिया कतऽ से आबि रहल छै आ ई दुनू कोयला खदान के छौ रौ बहिन तहिन छौ की होतीबा मुँह में आगि ढारि देबौ अपन मुँह नहि देखै छी चूल्हा के छाउर लागै छौ बेसी कोयला कोयला केले तऽ बाबा के भोग दऽ एबौ अर्घासन वाला रौ बाह है अहाँ दुनू चुपचाप रहू ने हम बात करै छी ने यार करिया ई दुनू हमर गर्लफ्रेंड छै ई भेलखुन मिस निराशी आ ई हिनकर सहेली आ हमर दोसर गर्लफ्रेंड मिस पोटसुरकी पोटसुरकी ई केहन नाम छै रौ एह पोटा सुरकै में हिनकर विश्व रिकॉर्ड बनल छै कतबो नीचा लटकल रहै छलनि तऽ एकै बेर में सुरकि जाइ छलखिन वएह पर हिनकर बिजली बाबा गौदान करबै काल में पोटसुरकी के उपाधि से सम्मानित केलखिन मतलब नाम पोटसुरकी राखि देलखिन आ रौ बाह भोलिया की बात छै दू दू गो एकै बेर में मारि देलही सार के डम्फर सब छौ भाई ई सब सरकारी नौकरी के कमाल छै तोरा कहिया सरकारी नौकरी भऽ गेलौ रौ यार पछिला एपिसोड में कहने रहियौ जे सरकारी नौकरी के तैयारी कऽ रहल छी ग्रुप डी वाला में निकालि देलियै ने की कहियौ मोबाइल पर ततेक खान सर आ संदीप महेश्वरी के वीडियो देखलियै जे एके बेर में निकालि देलियै कह वएह पर दू दू गो गर्लफ्रेंड भऽ गेलौ तोरा लेकिन आ घर पर 3 गो घटक अलग से बैसल छै आ 2 गो से हमर बाऊ हमर बियाह के बेना लऽ लेलकै यार मुदा हमरा तऽ बियाह करबाक अछि रनिया से ई रामभद्र बाबू के बेटी जे छै रनिया तकरा से रौ हमरा तऽ वएह पसंद अइ यार लेकिन ओ तऽ हमर गर्लफ्रेंड अछि ने रौ लेकिन आब नहि रहलो तू बिसरि जो ओकरा आब ओ हमरा संगे छै ओकरे बाप तऽ भोरे भोरे बेना दऽ गेलैया पागल तागल छै ओ हमरा धोखा नहि दऽ सकैया दऽ नहि सकैया दऽ देलको जखने रिजल्ट देखलकौ हमर कि कहलकै जे आब भोलिया से बियाह करब पागल तागल भऽ गेल है की गिरगिटिया पोता सार हम पागल छी हौआ आबिए गेलखुन तू पूछि लही यौ अपना मुँह से कहि दियौ तहन विश्वास हेतै एकरा परसू हमर आ भोली के बियाह छै हमर बाउ कहलक ए जे अहाँ प्लेट लगबै लए आबि जेबै बुझलियै आज्ञा डाला तोरे आना पड़तो हिनका तऽ भाय छनि नहि आब तू ही भाय भेलिन और अहाँ जे हमरा वैलेंटाइन डे के दिन हाथ में लव लव बैंड बान्हने रही से बिसरि गेलियै? आब तू ओकरा राखी बुझही, राखी बन्हने रहथुन। ओह my God, ई दिन देखे से पहिने हम मरि किया नहि गेलहुँ।